अरे तोरी बहिनी, हम तऽ कहै छलियै कि तू आइ मेला एबे नहि करबिही देखै ला, बुझी। लेकिन आइ मेला एहन मे तू बात तऽ बोलै भेट छी, गेली मेला के नहि एबै। आय एहन बात बोलली जे मेला नहि हम एबै घूमे। अरे बा, की कहै छै झुनमुनिया? की? तोरा देखे तऽ हमर मन पिघला गेल। मन तऽ करे है कि तोरे से बियाह कऽ ली। बुझे, मतलब कि एते मेला में तोरा नहीं कोई लड़की मिललो आ तोरा हमरे पर ध्यान छलो? गे। हाँ। और लड़की के छोड़, तोरा एहि दुआरे पसंद केलियौ कि तू हमरे कैटेगरी के छी। जतबे टा हम छियै ओतबे टा तू छी, तऽ दुनू गोरा के जोड़ी एक मिलै छै ना। आ, ताहि दुआरे तें चाहै छियै दुनू गोरा बियाह कऽ ली। अच्छा। हाँ। तोरा बियाह पर ज्यादा ध्यान छौ ना? हाँ गे, गे तऽ हमरा से नहि बियाह करबे तऽ एहि बुढ़वा से करबे? आँय? डर। अरे बुढ़वा से भाई। बियाह करबै? ओहि बुढ़वा से नहि कर। ना। कहलियै की के? चिन्मुनिया गे। हाँ। तू हमरा बहुते पसंद छै। हम तऽ चाहै छियौ कि तू हमर हमरा से बियाह कऽ कऽ हाँ। आराम से हमरा घर में रह, ताकि हमरो सुख देबे, हमरा बाबुओ के सुख देबे। आ हम तऽ कहै छियै, तू हमरा नहि पसंद छै। नहि पसंद छियौ? ना। गे, की बतैयौ तोरा, हमरा पापा के पुतहु बनबे कहिया गे? गे छड़ी। हाँ। ओ हमरा पापा के पुतहु बनबे कहिया गे, कहिया गे? जया तारा उमर हेतै तहिया रे, जया तारा उमर हेतै तहिया रे। ओ हमरा पापा के पुतहु बनबे कहिया गे, कहिया गे? जहिया 18 उमर हेतै तहिया रे। जहिया 18 उमर हेतै तहिया रे। हैया दुल्हन मना घर आबे कहिया गे, दुल्हन भरा है गे, दुल्हन भने घर अभी कहिया गे, कहिया गे? जहिया 18 उमर हेतै तहिया रे, जहिया 18 उमर हेतै तहिया रे। गे छड़ी, कहलियौ 18 साल तोरा नहि पुरलौ से? ना। की भऽ गेलै? बियाह कऽ ले, आ बियाह केला के बाद जहिया 18 साल पुर जेतै हाँ। तहिया जाके सोहाग रात मना लेबै। की? देखा, तोरा नहीं पता छौ? आँय? तोरा मालूम नहीं छौ? की कहै छै? देखी, छोटे में शादी करे छै तऽ थाना पुलिस के आदमी पकड़ लै छै। बुझा किया, बाल विवाह करनाइ गुनाह है की? हाँ। अरे तोरी बहिनी गे, की भऽ गेलै? बाल विवाह कह लेबै तऽ की भऽ गेलै? एक जगह रह रहनाइ नहि है, बुझले? हम तऽ कहै छियै बियाह कऽ कऽ हाँ। आया अलग अलग रहब। हम रहबो बाबू के बथानी पर सुतल हाँ। आ तू रहिया घर में सुतल। अच्छा, से बात। ठीक रहतै। शादी केला के बाद कोई नहीं माने छै। हम मान जेबै ना। आहो। हाँ। रे छोरा रे, तोरा तऽ पढ़ाई ला ने भेजने छै यार। बुझी गे। छौरी पटबै ला भेजने छै रे छोरा, के हो रे? अरे तोरी के रे, सालवा नहीं तारे ये है जे पढ़ाई रे। बाबू, कहलिया कि छौरी हमरा पसंद पड़ि गेलै, ताहि दुआरे छौरी के पटबै के कोशिश कली। ससुर जी प्रणाम। अरे बाबू, बाबू। बाप ले क्या दै छ? हमरा बेटा के बर्बाद करबे? हो बाबू। हट के रही ला तोरा। केहन हमर बाप का सैया है, देखै छियै? आँय, एको रत्ती हमर बात समझै छै? ई चाहै छै कि एहि उमर में हमरा बियाह नहि हुए। आँय, आ हम चाहै छी बियाह कऽ कऽ फ्री भऽ जाइ सबेर सकाल। ओने तऽ कहै छै लोक सब कि लड़की के पड़तौ ये काल बौआ रे सकाल कल साथी, लड़की के पड़तौ ये काल बौआ रे सकाल कल साथी, सकाल कल शादी तू सकाल कल शादी, सकाल कल शादी तू सकाल कल शादी। अरे लड़की के, हाय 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 हाय, लड़की के पड़तौ ये काल बौआ रे सकाल कल शादी। अरे लड़की के पड़त काल बौआ रे सकाल कल शादी। बाबू, ओने तऽ कहै छै लड़की के जनसंख्या कम भेल जाइ छै। हाँ। अरे 700 लड़की पर 1000 लड़का छै तऽ कतऽ से हेतै बियाह? तू यहाँ कहता? हाँ? ओ ने भैया, विवाह ने आइ काल्हि के 20 बता पहले तब शादी विवाह के काम है। बाबू, ओनाहितो देखै छियै आइ काल्हि के लोक सब भ्रूण हत्या पर बेसी जोर दै लए पड़लै। लड़की के गर्भे में मारैत छै लोक सब, तऽ कतऽ से हेतै? लड़का के जनसंख्या बेसी भेल जाइ छै, लड़की के कम भेल जाइ छै, तऽ कहियो भऽ सकैए अहीं सब कहियो तऽ। हमरा एगो बात कहै छै तोरा, ई जेकरा जोरे तू शादी करै छी, ई नशा सब करै छै से सोच समझ के गांजा पियै छै आ सिगरेट पियै छै। बाबूजी। कतऽ से मेंटेनेंस करतै? बाबूजी। बजिया। जब पसंद पड़ जाइ छै ने तऽ नशा कर चाहे कर, ओहिसे पसंद के ओ बात नहि छै, लेकिन हमरा पसंद छै तऽ हम करबै। अरे भाई, तोरा कहने हम रहा देबै। करी बढ़िया बजिया। अथी बुझाइया आ कब के दिक्कत हम तब करतोगे। बजिया, हमर बाप हमरे खिलाफ कर रहल छै। हमरा कथी कहै छै? देखे के मिले जात कि लड़का का बाप लड़का का पूर एकदम बढ़िया सा भलाई करे, आ हमर बाप हमर बुराई कर रहल छै। बुझे तो तऽ बुराई नहि करियौ, कमाइ नहि धमाइ छै आ मेंटेनेंस कऽ देबै। बाबू। पढ़ाई लिखाई कर लेबै। तू छाक ना, एते जे संपत्ति छै केकरा लिए छै? हमरे लिए छै ना। हो रे भाई, कमा के बना ने संपत्ति तब ने एगो नाम हो कि तू असल पर पर उड़ै छै तू। बाबू। आँय? कहलिया कि एहि छौड़ी से बियाह करे दे, तकर बाद देखिया एकदम दिन दुगुना रात चगुना भऽ जेतै। कखनो ने शादी हुआ देबो से कहि दै छियौ। एक रुपैआ ने खर्चा हेता बियाह में। ते हमरा नहीं है पहिले नाम कमा तब शादी विवाह के सोचिया। अरे ना बाजा ना बैंड बराती कुछ न जेता हो, अलब मैरिज करबई तोहर पैसा बच जेता हो। लब मैरिज करबई तोहर पैसा बच जेता हो। अरे ना बाजा ना बैंड बराती कुछ न जेता हो, अरे ना बाजा ना बैंड बराती कुछ न जेता हो, लब मैरिज करबई तोहर पैसा बच जेता हो। लब मैरिज करबई तोहर पैसा बच जेता हो। बाबू, एक रुपया नहीं खर्चा लगता, हम सिर्फ कोर्ट में जबै, आराम से दुनू गोरा कागज बना के बियाह कऽ लेबै। एहन विवाह बड खराब होइ छै, मूड़ी झुका के चलऽ पड़ै छै। सोच सोच ले तू। बरियाती के साथे होइ छै से खुशियाली भेल, बैंड बाटी के साथ कि नहि भेल? बाबू, कम से कम तू तो हमर बात बुझल कर। ओने तो देखै छियै भरि गाँव में छाड़ा सबके बियाह भऽ रहल छै, आ हम जे देखै छियै डीजे बाजा बजैत गाँव में तऽ हमरो शौख लागैत रहैया, काश हमरो बियाह में डीजे बाजा बजतै। आ तू तऽ एको रत्ती बात बुझै नहि छह। कथी बुझियो तोरा? अखन तू कमाइ धमाइ छै, मोच के पढ़िए नहि। बाबू। पढ़ै बला उमर छौ तोरा। बाबू, गोर लागै छिया। बाप लागैया की बाप लागैया? की बुझै छी हमरे बेटा तू चलबै छै रे? हैं? बुझी केहन चाहो कसैया हमर बाप। एको रत्ती तू किया ने बात बुझै छै? किया बात बुझियो? तू अपना पैर पर छै ठाढ़ सब बुझियो। अरे बुझ ए भाई, है हम अपना पैर पे खड़ा नहीं छियै। तू यहाँ कहता, तू यहाँ सब कह दा, हम दोसरा पैर पे खड़ा छियै। बात करैया। बात करैया बुझैया। बाबू। कभी कहै छै छोड़ के निकल जाओ, एक बेर नहि हो देबो से कहि दै छियौ तोरा। अरे देखा, दर दुनिया में एक गोटा से हम प्यार केलहुँ आ ओकरो से तू छोड़ा देबा साथ तऽ हम केकरा लऽ कऽ रह? तू यहाँ कहता। कका लोके जहिया मोन हेतौ तहिया हम तोरा शादी कऽ देबौ। माँ अखन हम नहि बुझे कहि दै छियौ। ए अमरिया, अमरिया, अमरिया। हो बाबू, हो हो, बुझाक ना हो बात बुझाक ना।